जिंदगी के तलाश में हम तुम्हें तलाश न भूल रामू काका हो। हाँ। की भेल हो, एना किया बैठल छै? एना बिहार मौगी भागि गेल। तो सरवा, तोरा एके चप्पल दलिया ना तोरा बिहार मौगी भागि गेल, हमर क्या मौगी भागल? ई सब छोड़, ई बताउ तू चिंतित किया बैठल छह? चिंतित का एगो बड़ा गंभीर कारण छै। कोन हो? हम जकरासँ बड़ा प्रेम करै छलहुँ ओ हमरा बड़ दिनसँ नहि भेटलथि हँ। के छै? वएह हमर जे छथि एकटा, चलि गेल हेबक। के एकटा? बुझि नहि तऽ हमर सामन। बताबऽ ने हो, तू आयल छलै थापर मारल बर्दाश्त कऽ लेलियै, नहि तऽ दोसर हेतै नालामे फेंक देतै कंठ पकड़ि के। अच्छा शांत रह, बताबै छियै, बुझला ने? खाली मारिहे नहि। हँ, नहि मारबै एहिबेर। हमर जे सामन छथि बठोकर वाला, ओ हमरा बड़ दिनसँ नहि मिलला हँ, तऽ हुनका हमरा लग जबाक यऽ। जेबह तऽ खाली हाथ जेबह? वएह तऽ हमहूँ सोचि रहल छियै जे की लऽ कऽ जइयै। इएह ज्यादा नहि किछो तऽ 10 किलो मीट। फेर एके थापर मारू 10 किलो मीट? अब हम पाइ केना सोचते देबै? किडनी बेच दे की? हम नहि कहै छियै किडनी बेचै लए। बेटी लग जेबह तऽ किछु तऽ लऽ कऽ जेबह ने हौ? तऽ हम बुझलियै किछु लऽ कऽ जेबै, लेकिन मीटे लऽ कऽ जेनाइ जरूरी छै? बुढ़ारीमे आब ओ कंठी लेने हेतै कि की लेने हेतै? मीट खेथिन? मिठाइ, गुलाब जामुन। हँ, ओ सब भेलै ने। अरे वाह, इम्हर अच्छा, इम्हर। अच्छा। ई सब भेलै एगो बात। हँ, मिठाइ गुलाब जामुन लऽ कऽ जा सकै छियै, आओर जेना इएह सब फल फूल भेलै, केरा तेरा आओर किछु किछु तऽ लऽ कऽ जा सकै छियै। केरा, मिठाइ, मुँह मीठा हेबाक चाही। मीठा हेबाक चाही ने? हँ। ठीक छै, जाइ छियै आब हम, देखै छियौ। ठीक। ठीक है, भेट के आबो। ठीक। अरे बहिन, रमुआके खेत साप लागल छौ, एते हमरा गड़गड़ाबऽ पड़तौ। आहा। कक्का हो। हाँ हाँ। तोहर जे दुश्मन छल। हाँ हाँ, रमुआ के बारे में बात करै छै? हाँ। हाँ हाँ। समझ हम जा रहल छ। अरे बाय, इएह के तऽ इंतजार में हम छलहुँ। ठीक छै, हम जाइ छियै, हमरा कनि आओर काम छै। हाँ हाँ, जो जो, आबे हम ओकर प्रोग्राम फिट कऽ देबै। कमरिया करेला पलप लॉलीपॉप लागेलू। बाबा। हाँ। बहुत दिनसँ तोहर समझ के नहि देखै छियै। देखै छलै बहुते, आबै जाइ छलै, आब नहि देखै छियै। कतहु भेला की कोइ समझ कुछो की? नहि, हमहूँ किछु दिन रहि गेलियै बाहर आओर ओहो अपन रहि गेला, राज काजमे बिजी भऽ गेला ने। नहि जाके देखलियै मिल हुनका। लेबा, भेंट मुलाकात कऽ लेबा। अनी हमरा कते नीक छलै हुनकर जे बोली विचार छलै, बड्ड नीक छलखिन हुनकर बोली। हमरो मन की बेचैन कहियै? रहैया, कते दिनसँ नहि भेंट भेलैया। जा, सोचै छियै भेंट आब मुलाकात कऽ ला जा। सोचै छियै आब जइयै, केना जइयै वएह सोचै छियै ने। कुछो लऽ के चलि जा, भेंट मुलाकात कऽ के आबि जइहा आ हुनका कहिया कनि अनी आबै लए रहै छलै तऽ नीक लागै छलखिन। हुनको अवस्था भेलै, की लेबै सेहो सोचऽ पड़तै ने हुनका लए। डाबर चमल प्रास शुद्ध करै फायदा करै छै बूढ़ शरीर लेल, उएह लऽ लिअ दू डिब्बा। ओ तऽ महगा छै, ओ सब नहि, सस्ता सुविधामे किछु भऽ जायत लग चलि जायब। देखिए, कुछो लऽ लिअ। ठीक छै, हम आबै छियै। ठीक छै, जा, देखै छियै पाइ ताइ जोगाड़ हेतै, नहि तऽ कनिया सबसँ मांगबै। भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर पर बहिन चोटी सब रहै छै मत गोनू रहे। बाबा हो, गोनू बाबा। हाँ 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 हाँ, आब आब, दीर्घायु भव, दीर्घायु भव। आइ हमरा लग की उद्देश्य छै यौ? तोरा लए एगो संदेश लऽ के आयल छियै। हमरा लए संदेश? हाँ। तू बहुत खच्चर नीक छे रौ, हम तोरा चिन्है छियौ। नहि हो, नहि हो, उ सब बात नहि, बहुत नीक तोरे फायदेमंद लए संदेश छौ उ। हमरा फायदामंद? हाँ। की संदेश छै रौ? तोहर जे दुश्मन छला रबिया। रबिया? हाँ। अच्छा, ओकर समझ, हाँ हाँ, चिन्हलियै चिन्हलियै, हाँ, से की? उ जाइ छै समैध से मिलै लए। मने ओ रमुआ लग जाइए, मने ओ ओकरा दऽ तऽ, हाँ हाँ। जाइ छै मिलै लए। हँ। तऽ अपन अच्छा भेंट बौआ, मुलाकात। बहुत नीक काज केलनि तू हमरा ई संदेश दऽ के। जा जा, दीर्घायु भव, जा जा। अच्छा, आब हम दुनू समधिके प्रोग्राम फिट कऽ दै छियै। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। रवि बाबू, यौ रवि बाबू, कतऽ जाइ छी अहाँ? गोनुआ रे। हँ हँ। की भेलो? कतऽ जाइ छी? जाइ छियै समय से मिलै ला। की भेलो? समय से मिलै लए जाइ छियै? कोन समय से? तोरा क्या कहियो रे? अरे ओ वाला समय से मिलै लए जाइ छियै, अहाँके जतऽ के बियाह भेल ये। हँ, की भेलो तोरा? अरे ओ समय तऽ अहाँके मरि गेला परसुए। हट। हँ हँ। झूठ बजै छै। हमर बात पर अहाँके विश्वास करऽ पड़त मालिक। अहाँके समय परसुए मरि गेला, ताहि दुआरे अहाँ जँ जाइ छी तऽ जिज्ञासाके सामान लऽ के जइयौ, न कि शुभ कोनो कार्यके सामान लऽ के जेबै, बुझलियै? तोरे पर विश्वास करबै हमरा? हँ, हमर बात पर विश्वास करियौ मालिक, एक बेर हमर बात पर विश्वास राखि के अहाँ देखियौ अहाँके। नहि। हँ हँ, सही बात कहै छी। अहाँके जँ जेबाक यऽ तऽ कहिया जिज्ञासा भेलै ई चीज? अरे परसू। अहाँ जिज्ञासाके सामान लऽ के जइयौ, बुझलियै? ठीक छै, हम चलै छी मालिक। ठीक छै। की भऽ गेलै? भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत कर। एगो समझ के तऽ प्रोग्राम फिट कऽ देलियै, आब दोसर के बारी छै। रामू बाबू, यौ यौ रामू बाबू। की बला रहि गेलौ? कतऽ जाइ छी? किया, हम कहियो कतऽ जाइ छी हम? अरे कहू ने हमरा, हमरा जे नहि कहब तऽ ककरा कहबै? हम अहाँके दास भेलहुँ। कतऽ जाइ छियै? किछु करबै तऽ नहि। नहि, हम की करब? अहाँके हमरा पर विश्वास नहि यऽ मालिक? हम अपन शपथ अच्छा, खा के ठीक कहै छै, छी, ठीक किछु छै, नहि। ठीक छै। जाइ छियौ समय से मिलै लए। कोन समय? भटोखरि वाला समय? हँ, छै? हँ। अरे अहाँके बुझल नहि यऽ? नहि, की भेलै रे? एखन हमरा बता देलियै तें ने। हुनकर मृत्यु भेला तऽ 3 दिन भऽ गेलै। कथी? सच्चे कहै छी। हे हे हे, उठू उठू उठू, सुनू सुनू सुनू, अहाँ जे सुनू ने मालिक, उठियौ ने, उठू ने, उठू ने। अरे काने के एहिमे कोनो बात नहि छै। जँ अहाँके हुनका लए सामान किछो लऽ जायके यऽ तऽ शुभ कार्यके सामान नहि, हुनकर जिज्ञासाके सामान लऽ जइयौ। कथीके सामान लऽ जेबै? जिज्ञासा। हँ, तऽ अहाँ सब भेंट करबाक यऽ हुनकासँ तऽ कथीके सामान? जिज्ञासाके लऽ के जायके भेंट कऽ लेब, बुझलियै? लेकिन ई बात कह, सच में मरि गेलै कि अथी कहै छै? नहि, हमरा पर अहाँ विश्वास राखू ने मालिक, हम अपन शपथ खा के कहै छी मालिक। अहाँ हुनका लए लऽ के जइयौ, भेंट करबाक यऽ तऽ जाउ। ठीक छै, हम जाउ। ठीक छै। हे भगवान, की भऽ गेलै? दुनिया हमरा किया नहि उठा लेलक भगवान? हमर समझ उठा लेलक। ए, तू भूत, तू भूत छे। ए, तू भूत छे। भूत, तू भूत छे। तू भूत। नहीं, तू भूत छे। तू भूत छे। हमरा कहला गनुआ तू मर गेला हन। हमरा ना, गनुआ ना। कहला। ना ना। तू भूत। ना, तू भूत। तू भूत। ना। ना। तू भूत, तू भूत। हँ, लागि गेलनि दुनूके प्रोग्राम। हमरा सङ्गे बड़ तकलीफ हमरा देने छलै यौ। हँ। आब सबटा सुरक्षित भेल अपन सबके संपत्ति। हँ, समझ आब बुझाया जे कनि सुरक्षित भेल आ ताला ताला सेहो मारि देलियै। मारि देलियै, ककरो बुझलो नहि हेतै जे एते अपना सब संपत्ति एहिमे बुझल खबर कान कान लगबे नहि करतै, देखनाइ तऽ दूर के बात छै समझ। लाखों करोड़ों ओहिमे संपत्ति छै। चलू, अपना सब कोई नहि बुझतै, चलू। आब कोना बढ़िया से आब करके छै, आब कोन दिक्कत? आब कऽ देबै एकर सबके हम प्रोग्राम फिट। सबटा तिजोरी तऽ एहिमे छै, एके गो ताला तोड़ेके। अरे बा दोसर तऽ खुजले छै, एके गो ताला तोड़बै ने। है चोर चोर, है चोर। समझ ठीक छी? हाँ। अहाँके रास्तामे कोइ भेट भेल छल? गोलुआ। हमरो रास्तामे गोनुआ भेल। किछु की केलक अहाँके गोनुआ? कहलक जे अहाँ सब मरि गेलहुँ। गोनुए केलक हन ई, करता धरता सबटा वएह अहाँ यऽ। गुस्सा कहलक? हँ, रस्तेमे हमरा तऽ अथी कऽ देलक छौड़ा। चलो देखै छियै ओकरा, चलो चलो। चलो तऽ। ठीक छी अहाँ? हँ, हम तऽ चलू, ठीक छी। चलू, चलू। चलू, चलू। वएह हमर जे छथि एकटा चलि गेल हेबक बुझि रहै तऽ हमर सामन मारि केना देलह हो? चीन के।